आइके कार्यक्रममे की सब हेतै आइ काल्हि? खास कऽ के आइके कार्यक्रममे आइ साँझके 6 बजेसँ हमसब दुधमती जानकी आरती रखने छी, जाहिमे ई आइसँ मात्रे नहि कि बहुत पूर्वकालसँ मनाबैत आबि रहल छै, जाहिमे हमर सबके एहिसँ पहिनेके जेनरेशन सब भी सेलिब्रेट करै छलै। आओर खास कऽ के दुधमती नदी सरोकार समाज एकर व्यवस्थित रूपसँ पूजा अर्चना करैके लेल, शाही स्नानके व्यवस्थापन करैके लेल हमसब लगभग शाही स्नान घाट आओर खास कऽ के दुधमती जानकी आरतीके व्यवस्थापन कऽ के हमसब लक्षित कऽ के काम काज कऽ रहल छी। आइके जे छै से आइ साँझमे आरती कए बजे हेतै, काल्हि शाही स्नान कए बजे हेतै आ लोकसब एहिठाम स्नान कए बजे करऽ एतै, से की छै अथी? शाही स्नानके ओना आइ अपना सबके आरतीके कार्यक्रम छै। एहिठाम हमसब करीब 2072 सालसँ अहाँके एहिठाम महा जानकी आरती आओर दूधमतीके आरती होइ छै। तऽ ओहि क्रममे आइ 6 बजेसँ आरती राखल छै। एहिठाम गंगा सागरके जे आरती होइ छै ओहिठामके पुजारी सब द्वारा एहिठाम वर्षमे एक बेर जानकी नवमीसँ एक दिन पहिने साँझमे जे छै आरती होइ छै। तऽ आइ 6 बजेसँ अपना सबके आरतीके कार्यक्रम छै, तऽ ओहिमे सहभागी होइके लेल सब गोटासँ आग्रह करै छी। आओर बिहान सबेरमे शाही स्नान छै। तऽ शाही स्नान अपनेके जानकी मन्दिरसँ, जानकी मन्दिरके जानकारी अनुसार ओसब एहिठाम 5 से 5:30 बजेके बीचमे निकलथिन आओर रास्तामे अबैत अबैत एहिठाम अबैत 7 या 8 बजेके करीबमे शाही स्नान जे ओहिठामके साधु सन्त द्वारा जे कयल जाइ छै ओ 7-8 बजेतिर हेतै। ओना तऽ 72 सालसँ चलि रहै, लेकिन मेन हमरा सबके सामूहिक रूपमे 76 सालसँ एने आके कंटिन्यू केने छी। 76 सालसँ भऽ रहल छै, मने 6 वर्ष कहि सकै छियै। एखन 287 हफ्ता कंटिन्यूसली। परापूर्व कालसँ ओना पहिले हमरा सबके एहिठाम जानकी नवमीमे स्नान मात्रे होइ छलै, ओ अहाँके बहुत पहिलेसँ छै। हमरा सबके गाँवमे हमसब एकर रिसर्च करऽके प्रयास केलियै तऽ जे सबसँ ज्येष्ठ नागरिक सब छै, उमेरगर आदमी, हुनको सबसँ पुछलियै जे अपने सबके बुझल अइ एहिठामके स्नान कहियासँ शुरुआत भेलै, तऽ ओहो सब कहै छै जे नहि, हमसब बच्चे रही तहिएसँ ई स्नान होइ छै। ई दूधमतीके महत्व की छै? दूधमतीके महत्व अपनेके जेना अपना सबके विष्णु पुराणके मिथिला महात्म्य उल्लेख कयल गेल छै, हमहूँ सब ओकरा देखने छियै जे जहिया सीताजीके जन्म भेलै तऽ सीताजीके जन्म कालमे राजा जनकके दरबारमे बहुत देवी देवता सब सब गोटा अयलै किछु ने किछु अपन उपहार लऽ कऽ। तऽ ओहिमे एकटा कामधेनु गाय छलखिन जे अपना सबके समुद्र मन्थनमे जे विभिन्न 14टा रत्न सब रहै ओहिमे से एकटा कामधेनु गाय भी रहै। उहे कामधेनु जब सीताजीके दर्शन करऽके लेल गेलथिन तऽ ओ हुनका पास तऽ कुछो नहि रहै, कहलकै जे हम एहिठाम आब हम दी तऽ दियै की, तऽ हुनका पास तऽ दूधके अलावा किछु नहि हइ, तऽ ओ अपन दूध प्रदान करऽके लेल एकटा आग्रह केलथिन आओर ओहि चीजके स्वीकार कयल गेलै। तऽ कामधेनु माता अते प्रसन्न भऽ के जे एकटा दूधके धारे बहा देलखिन सीताजीके लेल। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन जनकपुर धामक ऐतिहासिक दूधमती नदी लग छी। ई बसबिट्टीमे छै आ बसबिट्टीमे आइ साँझमे एहि स्थलपर हम कैमरामैनके कहबै जे ई आरती स्थल देखाबऽके लेल, आरती स्थलपर साँझमे आरती हेतै आ काल्हिखन एहि नदी जे छै से दूधमती जे धनुषा जिलाके क्षीरेश्वरनाथ स्थानसँ ओहिठामसँ ई नदीके बहाव छै, ओहिठामसँ अहाँके क्रमशः निकलैत जे छै से फुलगम्मा तक जाइ छै ई नदी। एहि नदीमे पानि नहि छलैए, लेकिन स्थानीय युवा सब बान्हि कऽ एकरा पानिके अथी देलकैए। ओना एतऽ पानि अबै छै, निकलैत रहै छलैए, तऽ एकरा केलकै। आ काल्हिखन एहिठाम शाही स्नान हेतै। जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त राम रोशन दास वैष्णव जीके नेतृत्वमे जनकपुर धामक साधु सन्त सब एहिठाम एथिन आ ओ सब स्नान करथिन आ ताहिके बाद हजारो श्रद्धालु भक्तजन सब जे जनकपुरके या जनकपुरके लग पासके जतऽ जतऽके लोकसब एतै ओहिठाम ई दूधमती स्थलपर स्नान करथिन। इएह स्थल छै जाहिठाम अहाँके लोकसब स्नान करतै। काल्हि सबेरमे करीब 12-1 बजे धरि अहिना पूरा भीड़ लागल रहत, टाँग राखऽके जगह नहि रहै छै ततऽ ततेक भीड़ रहै छै। महिला पुरुष वृद्ध बच्चा सब एहि नदीमे स्नान करऽके लेल अबै छै आ देख सकै छी पानिओ छै, बच्चा सब पानिमे नहा रहल छै। आ आन समयमे एना पानि नहि रहै छै, नहायवला तऽ रहबे करै छै, लेकिन ई चूँकि जानकी नवमीके लऽ कऽ जे छै से भऽ रहल छै, पानिके बान्ह बान्हि कऽ एतऽ पानि रोकल गेल यऽ आ लोकसब स्नान करतै। बड़ा एहि स्थलके बड़ा महत्व छै, कारण सब साल एहिठाम लोक सबके भीड़ लागल रहै छै। स्नान करऽवला सबके पानि देख सकै छियै। आ पहिले एहि नदीमे दूध जकाँ पानि बहै छलै, लेकिन बादमे जाकऽ जे ठाम ठाम गन्दा सब छै तकरा सबके मिललासँ या ओते व्यवस्थित नहि भेलासँ पानि एहन देखा रहल छै, लेकिन पहिने दूध जकाँ। एहिठाम जानकी जीसँ जुड़ल ई नदी छै। जहिया त्रेता युगमे जानकी जी के प्रादुर्भाव भेल रहनि, जानकी जी जे भेटल रहथिन, जानकी जी जनक जीके पुत्रीके रूपमे आयल रहथिन, तहिए ई नदीके स्थापना भेलै, तेहन मान्यता रहल छै। आ ई नदीके अहू दुआरे धार्मिक काज सबमे भीड़ लागल रहै छै। आ एहिठाम अहाँके घाट सबके सजाबऽके काज जारी रहल छै, सेहो देख सकै छियै जे एहिठाम अहाँके साफ सब कऽ रहल छै घाट सब। एहिठाम आइ साँझमे आरती आरती हेतै। एहि स्थलपर जान गंगा सागरके टोली द्वारा सङ्गीत प्रधान आरती होइ छै, सेहो देखल जा सकै छै। इहे स्थलपर छै जे एहिठाम दुनू घाटपर लोकसब, पूरे बसबिट्टीके लोक या जनकपुर बाजारके लोकसब सेहो जमा भऽ कऽ आ एहिठाम लोकसबके पूरे भीड़ रहतै आ आरती हेतै। एहिठाम अहाँके दूधमतीके गान हेतै, दूधमतीके विषयमे चर्चा परिचर्चा हेतै। घर घरसँ लोकसब दीप बारिकऽ एहिठाम अबै छै, ओ दृश्य सेहो देखऽ लायक रहै छै। एहिठाम अहाँके किछु व्यक्ति सब सेहो एहिठाम देख रहल छी, ओसब अहाँके एकर आयोजनासँ जुड़ल छथि। दूधमती नदी सरोकार समाज इएह सब कए वर्षसँ ईसब एहिठाम आरती लगायतके कार्यक्रम सब कऽ रहल छथि। तऽ सबसँ पहिने अपनेके नाम की भेलै? हमर नाम आनन्द कुमार सहनी। आनन्द कुमार सहनी जी, अहाँ सब एतऽ की सब करै छियै? चूँकि ई आइके कार्यक्रममे की सब हेतै आइ काल्हि? खास कऽ के आइके कार्यक्रममे आइ साँझके 6 बजेसँ हमसब दूधमती जानकी आरती रखने छी, जाहिमे ई आइसँ मात्रे नहि कि बहुत पूर्वकालसँ मनाबैत आबि रहल छै, जाहिमे हमर सबके एहिसँ पहिनेके जेनरेशन सब भी सेलिब्रेट करै छलै। आओर खास कऽ के दूधमती नदी सरोकार समाज एकर व्यवस्थित रूपसँ पूजा अर्चना करैके लेल, शाही स्नानके व्यवस्थापन करैके लेल हमसब लगभग विगतके 5 वर्षसँ हमसब कन्टिन्यू सरसफाइ, वृक्षारोपण, दूधमती नदीके पानि व्यवस्थापनके काज सब युवा सबके एहिमे जोड़ैत अखनके हमसब शाही स्नान घाट आओर खास कऽ कऽ दूधमती जानकी आरतीके व्यवस्थापन कऽ कऽ हमसब लक्षित कऽ कऽ काम काज कऽ रहल छी। आओर एहिसँ जानकी मन्दिर लगायत हिन्दू धर्मावलम्बी सब एतेक नीक जकाँ एकर श्रद्धा छै, हुनकर सबके एतेक नीक श्रद्धा छै कि बिहान सबेरमे होबऽवला शाही स्नानमे हजारो हजार भक्तजन सब एहिठाम भीड़ एकदम जमा भऽ के मेलाके रूपमे भव्य रूपसँ एकर सेलिब्रेशन होइ छै। तऽ ईसब हमरा सबके खुशीके बात छै, ई हमर सबके अभियानके सफलताके बात छै। हमरा सब लग दूधवती नदी सरोकार समाजके अध्यक्ष जी सेहो छथिन। हम एकर पुरान बात सब सेहो करबे करब, लेकिन आइके जे छै से आइ साँझमे आरती कए बजे हेतै, काल्हि शाही स्नान कए बजे हेतै आ लोकसब एहिठाम स्नान कए बजे करऽ एतै, से की छै अथी? शाही स्नानके ओना आइ अपना सबके आरतीके कार्यक्रम छै। एहिठाम हमसब करीब 2072 सालसँ अहाँके एहिठाम महा जानकी आरती आओर दूधमतीके आरती होइ छै। तऽ ओहि क्रममे आइ 6 बजेसँ आरती राखल छै। एहिठाम गंगा सागरके जे आरती होइ छै ओहिठामके पुजारी सब द्वारा एहिठाम वर्षमे एक बेर जानकी नवमीसँ एक दिन पहिने साँझमे जे छै आरती होइ छै। तऽ आइ 6 बजेसँ अपना सबके आरतीके कार्यक्रम छै, तऽ ओहिमे सहभागी होइके लेल सब गोटासँ आग्रह करै छी। आओर बिहान सबेरमे शाही स्नान छै। तऽ शाही स्नान अपनेके जानकी मन्दिरसँ, जानकी मन्दिरके जानकारी अनुसार ओसब एहिठाम 5 से 5:30 बजेके बीचमे निकलथिन आओर रास्तामे अबैत अबैत एहिठाम अबैत 7 या 8 बजेके करीबमे शाही स्नान जे ओहिठामके साधु सन्त द्वारा जे कयल जाइ छै ओ 7-8 बजेतिर हेतै। आओर ओना एहिठामके जे सामूहिक स्नान छै श्रद्धालु भक्तजन सब द्वारा ओ अपनेके जे छै सवेरे 5 4 बजेसँ जिनका जखन होइ छै भिनसरेसँ शुरुआत भऽ गेल रहै छै। अच्छा, भिनसरे शुरू, मने ई शाही स्नानसँ पहिनहो स्नान कऽ सकै छै, ताहि सबके लेल नहि समय सीमा छै? जी, ओहि सबके लेल समय सीमा नहि छै। ओना हमसब शाही स्नान करऽके लेल जानकी मन्दिरके शाही स्नानके लेल किछु ठाउँ हमसब छुटाके रखने रहै छी। सकभर प्रयास रहै छै ओहिठाम ताबे दोसर गोटा नहि करे, लेकिन औरो ठाम जे है से एकदम सवेरेसँ अन्हारेसँ अपनेके स्नान शुरू कऽ दै छै। एहिठाम हम आओर बौआ सबके सेहो देखै छी। अहाँके की नाम भेलै? बसन्त कुमार मण्डल। हँ बसन्त जी, अहाँ एहिठाम के छियै? हम एहिमे दूधमती सरोकार समाजसँ संलग्न एहिठाम सर सफाइमे अभियानी छी। निरन्तर रूपमे हम सबके प्रत्येक हप्ता शनिवार 7 से 8 प्रत्येक हप्ता कए वर्षसँ चलि रहल छै ई सफाइ? प्रत्येक हप्ता ओना तऽ 72 सालसँ चलि रहै, लेकिन मेन हमरा सबके सामूहिक रूपमे 76 सालसँ एने आके कंटिन्यू केने छी। 76 सालसँ भऽ रहल छै, मने 6 वर्ष कहि सकै छियै। एखन 287 हफ्ता कंटिन्यूसली। 287 हफ्ता, मने ई सब बेर सफाइ होइत रहै। कते आदमी रहै छी सब आगे? प्रत्येक दिन हमसब कम से कम 15, 20, 25 सब दिन। अच्छा, 15, 20, 25 आदमी तक रहै छी हफ्ता हफ्ता? हफ्ता, प्रत्येक हफ्ता। अच्छा, हम आओर बौआ सबके देखै छियै। अहाँके की नाम भेलै? सोनू मंडल। सोनू, आ अहाँ सेहो सफाइमे रहै छी कि आइ मात्रे एलियै? नहीं, हरेक हरेक हफ्ता हम। अच्छा, कएमे पढ़ै छियै? 10 में अभी। 10 मे पढ़ै छियै, लेकिन तैयो सफाइमे लगै छी लागल। कथी लए सफाइ केला करऽ चाहै छियै? एहि लए करै चाहै छी जे आबे लोक सब बाहरसँ जे अबै छै दर्शन करऽके लेल, चूँकि दूधमतीके दर्शन करऽके लेल, तऽ सफा सएह ने? हँ, कष्ट नहि होइ कोनो चीजके, एहि लए सफा कैली। आ हरेक हफ्ता एहिमे हमसब लागले रहै छी। अच्छा, हम एकटा पाछूमे सेहो देखै छी। बुआ, अहाँके की नाम भेलै? आदर्श मंडल। आदर्श, अहाँ सेहो सफाइमे रहै छी कि अहिना देखायल छियै? नहि, सब दिन हरेक हफ्ता सर। अच्छा, अहूँ रहै छी सफाइमे? पर हमसब ई पूरे सफाइए टोली सङ्गे छी। अच्छा, चलू चलू। केहन लगै छै ई सफाइ काज भेलै? चूँकि आइ आ काल्हि तऽ एहिठाम पूरे उत्सव जकाँ रहतै वार्डमे, एहि एरिया पूरे चमकल रहै छै। केना रहै छै? बहुत अच्छा लगै छै, सर सफाइ करै छियै, खुशी लगै हवा। अच्छा, आ खुशी लगै छै। घरके लोकसब की कहै छै जखन अहाँ सब सफा करै छी? अपना घरमे तऽ लोक चाहो नहि उठबैत रहै छै, मर्द सबके तऽ ई समस्या छै। आ एहिठाम आबिकऽ तऽ जे छै पूरे सफा करैत रहै छी, तऽ लोक घरके लोकसब की कहैए? कहै एकदम बढ़िआँ काम करै। बढ़िआँ करै छै ने? अच्छा, हम एकटा आओर बौआके देखै छी। की नाम भेलै अहाँके? चित्ररंजन पांडे। चित्ररंजन पांडे, अहूँ छियै सेहो सफाइसँ जुड़ल? जी। अच्छा, अहाँके कते नीक लगैए, आनन्दित? बहुत नीक लागल। अच्छा, बहुत आनन्दित होइ छै। हम आओर आदमी सबसँ बात करब, कनि ऊपर भरलाके कारणसँ दिक्कत भऽ रहल छै। हम अध्यक्ष जीके कहबै जे एखन चूँकि आइ जे आरती हेतै तऽ एहिठाम बड़ा अलग परम्परा छै। घर घरसँ लोक दिबौरीमे आरती लऽ कऽ आ एहिठाम अहाँके साँझ देबऽ अबै छै। ओ की परम्परा छै? ओ मने अहाँसब एकर शुरुआत केली कि लोकसब अपने आबऽ लगलै? परापूर्व कालसँ ओना पहिले हमरा सबके एहिठमन जानकी नवमीमे स्नान मात्रे होइ छलै, ओ अहाँके बहुत पहिलेसँ छै। हमरा सबके गाँवमे हमसब एकर रिसर्च करऽके प्रयास केलियै तऽ जे सबसँ ज्येष्ठ नागरिक सबसँ उमेरगर आदमी, हुनको सबसँ पुछलियै जे अपने सबके बुझल अइ एहिठमनके स्नान कहियासँ शुरुआत भेलै? तऽ ओहो सब कहै छै जे नहि, हमसब बच्चे रही तहिएसँ ई स्नान होइ छै। तऽ स्नानके इतिहास तेहन छै जे ई कहियासँ शुरुआत भेलै किनको बुझल नहि छै। लेकिन ई साँझके जे आरतीके जहाँ तक बात छै, तऽ ई करीब 10 वर्ष हमरा सबके ई एहिठमन दूधमती आरती भऽ रहल छै। आओर ई साँझके साँझ सब कोइके घरमे दीपावली करऽके आओर एहिठमन आबऽके। तऽ हमरा सब एक बेर एहिसँ पहिनहु किछु गोटा सब लागल छलखिन, ओहो सब हमहूँ सब, जे कमसँ कम घरमे जानकी नवमीके अवसरमे जेना आइ आरती छै, तऽ आइ आओर बिहान, जयन्ती तऽ बिहान छै, तऽ 2 दिन कमसँ कम अपना अपना घरमे दीपावली करै छै। हमरा सबके एकटा आह्वानो करीब मने जनकपुरमे आओर बाजारमे एक दिन, एहिठाम 2 दिन। जी जी, एहिठाम 2 दिन। आओर ई हमसब एकरा प्रचार प्रसार कऽ कऽ अखनो हमसब आब एकटा कोनो ई रिक्शा पर एकटा छोट छिन बाजार राखि कऽ एकटा बनेने छी, ओकर नारा ई पूरे वाडा भरि घुमा। वाडा भरि आओर अड़ोस पड़ोसके नदी से जे आओर दोसरो वार्ड सब छै, ओहूठाम हमसब अखन 3 बजेके हमसब घुमाबऽके प्लान केने छी। ओहिमे हमसब जे ई एहि किसिमके सबके अपना घरमे दीप बारू, अहूठाम दीप जलाउ, एहन कऽ के एकटा अनुरोध करै छी। अनुरोध कऽ रहल छी। एहि स्थलसँ हमरो दर्शकवृन्द जुड़ल अइ, जकर शुरुआती कालमे हमहूँ एक दू बेर आयल छी सफाइ काजमे। भले ही रिपोर्टिंगेके क्रममे केला नहि होइ, लेकिन हम सेहो एतऽ आयल छी। आनन्द, सफाइमे कते आनन्दित होइ छी अहाँसब? चूँकि एहिठाम के लोकसब, चूँकि 15 16 गोटे कम बड़का बात नहि छै, 15 16 गोटे तऽ परिवर्तन करै छै से बुझा रहल छै। चूँकि एहिबेर आन सालके अपेक्षा जे छै से पूरे पानि तानि बान्हि देने छियै, तऽ पूरा पानि छै। लोकके एहन अवस्था नहि छै जे नहाय नहि पड़तै। ओतऽ अछिञ्जल लऽ कऽ चलि जाइ छलैए, से तऽ कमसँ कम नहि हेतै। केहन आनन्दित होइत रहै छी एहिके लेल? सर, ई एकटा बहुत बड़का निरन्तर प्रक्रिया है, जे मतलब आइसँ विगतके हमसब 5 वर्ष पहिने जो टाइममे हमसब लागल रही से अवस्था आओर अखनके अवस्था देखलासँ ई मनमे एगो अपना आपमे खुशी उत्पन्न होइ छै, एगो से चीज छै। दोसर बात छै, सर सफाइ एकटा मानव विकासके लेल, मानव स्वास्थ्यके लेल ई बहुत बड़का, पर्यावरणके लेल बहुत बड़का एकटा हमरा अहाँके दायित्व भी बनै छै। ताहि दुआरे हम लगायत हमर सबके हरेक जेनरेशन, एहिसँ पहिने हमर सबके बहुत दिग्गज लोकसब छलखिन हँ, बहुत समाजसेवी सब छलखिन हँ, एहिके बादमे हमसब छी, हमरा सबके बादमे भी 9, 10, 6, 7, 8मे पढ़ऽवला भाइ बहिनी सब छै। सो ई कैम्पेन हमसब निरन्तर रूपसँ चलबऽके लेल ई step by step, step by step जेनरेशनके हमसब जोड़ैत जा रहल छी। तऽ एकटा बहुत बहुत खुशीके अनुभूति होइ छै सर हमसबके। आओर अखनके दूधमती अभियान हमसब बसबिट्टीमे मात्रे नहि कि एकरा दायरा आओरो भी बढ़ाबी आओर दूधमतीके 46 किलोमीटरमे हमसब एकर सफाइ, एकर संरक्षण आओर हमर अहाँके संस्कृतिके हमसब बचाबी, से कहिके हमर अच्छा, ई दूधमती जे छै क्षीरेश्वरनाथ नगरपालिका नगरपालिकासँ जे बहै छै से 46 किलोमीटर तक चलै छै। जी जी, ई महेंद्र नगरके क्षीरेश्वरनाथ नगरपालिकासँ लऽ कऽ मटिहानीसम्मके एकर जमा 46 किलोमीटर छै। आओर अखनके अवस्थामे दूधमती नदीके बहुत ही ठाउँ सब कनिक अतिक्रमित भऽ गेल छै। तकर बादमे पानीके व्यवस्थापन एकर नहि छै, ओहिठाम महेंद्र नगरसँ पानी नहि आबि रहल छै, चूरे दहन सब भऽ रहल छै। तऽ ई सब कनिक एगो बड़का समस्या छै जे राज्यके अपन नीतिगत ठाउँसँ अपन सुधार करऽके एगो प्रयास करऽ पड़तै, जे चीज लागि रहल अइ जे बहुत बड़का कमी छै। सुदीप, हमरा बुझाइए जे एक गोटेके स्मरण केने बगैर सेहो नहि रहल जा सकै छै। अहाँके पिताजी सेहो एहिसँ जुड़ल छलखिन हेँ, आइ ओ नहि छथिन हमरा सबके, हुनकर बात सब कते स्मरण अबैत रहै? निश्चित रूपेण आब पापा पिताजी सङ्गे तऽ हमर एकटा एहन सम्बन्ध छलै, सन्तानमे भी अकेले छलियै, ताहि दुआरे पप्पा आओर छोराके एकटा बहुत बढ़िआँ सम्बन्ध छलै। हुनकर स्मरण तऽ आब हमरा तऽ हरेक दिन, एहन कोनो दिन नहि हइ जे हुनकर स्मरण आओर हरेक क्षण आओर हरेक इवेंटपर एहन कोनो इवेंट नहि हइ जे हमरा भाय ओतेक स्मरण हुनकर नहि अबै छै। आब ई क्वेश्चन कनिक एहन। हँ हँ, नहि नहि, छै, भावुक क्षण छै, लेकिन हुनकर सेहो बहुत बेसी योगदान छै जे सफाइ होइ। एकटा वार्ड सचिवके रूपमे एकटा नीक काज केने रहथिन, जकर उदाहरण एकटा पत्रकारके रूपमे हमसब एहिठाम नहियो भेलाके बाद हुनकर स्मरण अबैत रहै छै। हम एकटा आओर बौआके देखै छी, लिखल छै कपड़ा दूधमती सरोकार समाज, अहाँ सेहो एहिसँ जुड़ल छियै? हँ, एहिसँ जुड़ल। की नाम भेलै अहाँके? अविनाश सहनी। अविनाश सहनी, अहाँ सफाइसँ जुड़ल छी कते दिनसँ? लगभग जहियासँ शुरू भेलै तहियासँ हमहूँ जुड़ल छियै। अच्छा। है ना, तकरा बाद हम बाहरो जाइ छी तऽ बाहर रहै छी तब तऽ नहिए करै छी, जहिया अयली ने फेर ओहिमे जुटि गेली। शनिके चलिए अबै छियै। अच्छा, एहिठाम जे खास कऽ सबसँ बेसी गन्दा कोन समयमे होइ छै? सरस्वती पूजा कि कथी जे कोन समयमे? सबसे ज्यादा गन्दा एहि टाइममे होइ जबकि कोनो पूजा होइ ने, भसान होइ ने, ओहि टाइममे सब सबसे एहिमे ज्यादा भसा गन्दा देलक होइ। चूँकि नदी छै, हँ, एहिमे भसा देलक। नदी होइ, हँ। कतौक से अहाँके अहिले आके भसेलक तऽ फेर हमरा सबके तऽ दिक्कत होइ, फिर भी हमसब सफा कर दै छी। सफा करै छियै। आओर आदमी सबके देखै छियै। अहाँके की नाम भेलै? आदित्य सिंह। आदित्य सिंह, अहाँके घर एहिठाम छै? जी, हमर घर एहिजा बसबिट्टी। अहूँ छी सफाइसँ जुड़ल कि आइ देखऽ आयल छी सब? नहि, हमहूँ एहिजा दूधमती से सर सफाइ से हमेशा से जुड़ल छी। अच्छा, आइ केहन लागि रहल अइ? चूँकि आब वर्ष भरि तऽ सफाइ केलियै, आइ तऽ एहिठाम उत्सव छै, आइ केहन लागि रहल अइ? ई सर सफाइ एहि दुआरे करी से बाहरके आदमी सब आबे एहिजा, अब आदमी सब घूमऽ आबे, पर्यटक एहिजा बढ़े, ओहि दुआरे हमसब सर सफाइ करै छी। आओर आइके पर्यटक बढ़ै, बहुत महत्वपूर्ण बात कहलखिन। जखन अहाँके सफाइ हेतै तऽ पर्यटक स्वाभाविक छै बाहरसँ लोकसब एबे करतै, एहिना दूधमतीमे एबे करै छै। हम एकटा बौआके आओर देखै छी। अहाँके की नाम भेलै? किशन मंडल। किशन मंडल, अहाँके घर छै बसबिटिएमे? जी जी। अहूँ छी एहिसँ जुड़ल? जी। क्या क्लासमे पढ़ै छी अहाँ? 8 में। 8में पढ़ै छी। क्या क्लासमे पढ़ै छलियै तऽ जुड़लियै एहिठाम? 8 में पढ़ै छी। अच्छा, अहाँके सर सेहो छथिन, अहाँ सेहो छियै, दुनू गोटे गुरु चेलाके दुनूके एहिठाम रहै छै अथी। जी। अच्छा, आइ उत्सव छै, चूँकि आइ अहाँके आरती हेतै, काल्हि खन अहाँके बहुत लोक, हजारो लोक हेतै, केहन लागि रहल है? बहुत अच्छा लागि रहल। बढ़िआँ लगै छै ने? हँ। अच्छा, घरके लोक सब सेहो एतै एहिठाम आइ साँझमे दीप लऽ कऽ? हँ, सब। अच्छा, हम एकटा आओर देखै छी। अहाँके की नाम भेलै? रोहन सहनी। रोहन सहनी, अहूँ छियै सफाइसँ जुड़ल? हँ, सर सफाइमे मतलब हमहूँ छियै। आ ई सब सर सफाइ कैली तऽ हमरा सबके कनि नीक लागल, आदमी सब आयल ने घूमऽ फिरऽ तऽ ओहो सब सर सफाइ देखलक तऽ अच्छा लागल, तऽ ओहिके कारण हमसब हरेक शनिके सर सफाइ केलियै दूधमती चौक पर। दूधमती चौक पर। आइ तऽ उत्सवे छै, आइ तऽ मने जनकपुरके बाजारो दिससँ लोक एतै, एम्हर ग्रामीण क्षेत्रसँ सेहो एहिठाम जमा हेतै, पूरा मेला लगतै। पर सालसँ एहिबेर की विशेष केने छियै? मतलब करैके कनि चिकने से आ सब गोरा आते घूमऽ फिरऽ, सब आबे देखे तऽ ठीक लगतै के। ठीक लगतै। एहिबेर तऽ बुझाइए रहल छै पानि भारी भरि देने छियै अहाँसब। आ बौआके देखै छियै नेपालके कपड़ा, वर्ल्ड कपके जे छै से ई कथी भेलै? हँ, ई क्रिकेट के जर्सी छै। अच्छा, क्रिकेट खेलाड़ी सेहो छियै? अच्छा, हँ, खेलाड़ी छी कि समर्थक? वाला नॉर्मल खिलाड़ी आब। अच्छा, नॉर्मल खेलाड़ी तऽ भेलै ने, खेलाड़ी तऽ खेलाड़ी भेलै। बॉलिंग करै छी कि बैटिंग? बॉलिंग बैटिंग दुनू। दुनू करै छै, ऑलराउंडर ओकरा कहै छै, ऑलराउंडर ने? अच्छा जी, ऑलराउंडर कहै छै। अच्छा, मोन कथीमे लगै छै, बैटिंग करऽमे कि बॉलिंग करऽमे? बैटिंग करऽमे। अच्छा, बैटिंग करऽमे। इहो सफाइयो तऽ एक प्रकारसँ बैटिंगे छै ने? झाड़ू से बैटिंग लगभग कर। अच्छा, ई कए हफ्तासँ चलि रहल छै ई बैटिंग एतऽके, ई गंगा सागर मने ई दूधमतीके बैटिंग? लगभग दूधमतीके तऽ बहुते दिनसँ चलि रहल छै, हमर सबके पुरखासँ चलि रहल छै, तऽ हमसब तऽ इएह छोटे छलियै, लेकिन हमसब लगभग 2076 सालसँ एहिमे लागल छी। कए क्लासमे पढ़ै छी अहाँ? अभी 11मे। 11मे पढ़ै छी ने? अच्छा, आइ उत्सव छै, आइ साँझमे विशेष आरती हेतै एहिठाम, चूँकि दूधमती आरती सेहो, जानकी जीके आरती सेहो हेतै, आ काल्हिखन शाही स्नान, हजारो लोक अहाँके हेतै। ओ दृश्यके विषयमे की कहबै? दृश्य तऽ अच्छा लगबे करतै, कि अगर अपना सब एक साल मेहनत कर लिया, एक साल में एक दिन अगर सभे कोइ आके दुनिया भरके मतलब देश शहर से बाहरके आदमी सब अबै छै, जहाँ जहाँ दुधमती नदीमे जानकी आरती, मतलब साँझमे जानकी आरती होइ छै, बिहान भेलै शाही स्नानमे, तऽ अलगे अपन अन्दरसँ खुशी लगैत रहै छै। कैलाकि अगर पूरे बहुते मेहनत केने छै हमसब, हमसब मेहनत तऽ करै छियै, कैलाकि सर सफाइ हरेक सप्ताह करै छियै, तऽ टाइम तऽ लगबे करै। 7 से 8 बजे लगभग एक घण्टा शनिवार हमरा सबके छुट्टी रहै छै, तऽ हमसब सर सफाइ करै छियै। अगर ओहि सर सफाइसँ अपना सबके मतलब संस्कृति बचतै, ओहि सबके संस्कृति बचाबऽके लागि आरो अपना सबके समाज, मतलब समाज सबमे बहुते विकृति सब सेहो छै, लेकिन ओहि विकृति सबके छोड़िकऽ ई सब सर सफाइ करनाइ या अपना संस्कृतिके बचनाइ या पर्यावरणके सुरक्षा करनाइ अच्छा बात छै। हमसब एहिमे लागल छी, ई बात तऽ खुशी छै। आरो आइके सन्ध्या आरती, सन्ध्या आरतीके बारेमे बहुते सर, हमर सबके सर कहि देलखिन हँ, लेकिन एहि सन्ध्या आरतीमे मतलब अन्दर कोनो कोनो भी चीज, अगर कोनो भी इवेंट अपना सब जे ऑर्गेनाइज करै छी, तऽ एहि सबमे अच्छा लगैत रहै, कैलाकि कोनो भी हमरा सबके अभी नया नया छियै, मतलब तिनका कोनो कोनो इवेंट उत्साह रहै छै उत्साह ने। रहै छै। अच्छा, हम एकरा ई खास कऽ, अच्छा, आओर व्यक्ति सब सेहो छथिन, हम देखलियै अहाँ एहिठाम दमकल लगा रहल छथिन। की नाम भेलै अहाँके? हमर नाम गंगाराम सोनी है। गंगाराम सोनी, हाँ हाँ। दुधमती सरोकार समाज के उपाध्यक्ष सेहो छी। उपाध्यक्ष सेहो छै। अच्छा, चलू, बढ़िएँ बात। उपाध्यक्ष जी सँ भेंट भऽ गेल। एखन अहाँ की सब कऽ रहल छी? ई सफाइ एखन भऽ रहल छै? दमकल लगाबि रहल छी, जे आइ आरती छै ने, तऽ एकरा सबके बढ़िआँ से धो के, साफ उफ कऽ के या क्लीन करऽ के, ताहि दुआरे दमकल लगा के धोबै एकरा आब। अच्छा, ई एखन अहाँके एहिठाम साबुनो लोक लगा रहल छै। सर, कते आदमी छै, कहै ला कहबै, कते आदमी से झगड़ा करी सर। अच्छा, काल्हि तऽ साबुन रोकबै कि काल्हिो चलऽ देबै? नहि। की? काल्हि, काल्हि रोकऽ के प्लान में छियै। ओना हमसब ओ बड़का पुल देखैत होबै अपने सरोपरी में, बाइक लऽ के मार्केट से आदमी अबै है, ओहि पर से कचरा लेलक, फेंक देलक, रिटर्न भए गेल फेर। फेर अहाँ सबके सफा करऽ पड़ैया? फेर साफ करऽ पड़ैया। कोनो कोनो आदमी के रोकली, कहली, भाई, एना एना बात है, तऽ कते तऽ बुझि गेल बात, कते तऽ झगड़ा करे के तुलि गेल, पर तऽ झगड़ा हमसब नहि केली। एहिठाम दूधवती सरोकार समितिके अध्यक्ष जीके हम पुछबनि जे एकर की छै महत्व अहाँ सबके गाँवमे? की कहै छै बसबिट्टीके लोकसब, की कहै छै जे दूधमतीके महत्व की छै? दूधमतीके महत्व अपनेके जेना अपना सबके विष्णु पुराणके मिथिला महात्म्य उल्लेख कयल गेल छै, हमहूँसब ओकरा देखने छियै जे जहिया सीताजीके जन्म भेलै, तऽ सीताजीके जन्म कालमे राजा जनकके दरबारमे बहुत देवी देवता सब सब गोटा अयलै, किछु ने किछु अपन उपहार लऽ कऽ। तऽ ओहिमे एकटा कामधेनु गाय छलखिन, जे अपना सबके समुद्र मन्थनमे जे विभिन्न 14टा रत्न सब रहै, ओहिमे से एकटा कामधेनु गाय भी रहै। उहे कामधेनु जब सीताजीके दर्शन करऽके लेल गेलथिन, तऽ ओ हुनका पास तऽ कुछो नहि रहै। कहलकै जे हम एहिठाम आब हम दी तऽ दी की? तऽ हुनका पास तऽ दूधके अलावा कुछ नहि है, तऽ ओ अपन दूध प्रदान करऽके लेल एकटा आग्रह केलथिन आओर ओहि चीजके स्वीकार कयल गेलै। तऽ कामधेनु माता अते प्रसन्न भऽ के जे एकटा दूधके धारे बहा देलखिन सीताजीके लेल। सएह ई नदी छै। सएह ई अच्छा, नदी ई छै। बसबिट्टीके सेहो कोनो इतिहास छै? बसबिट्टीके एहिसँ खास ओहन इतिहास जुड़ल है से हमरा नहि बुझाइए। बसबिट्टी भऽ के ई नदी गुजरल छै, ई हमरा सब लेल एकटा सौभाग्यके बात। बाँसके सँ किछु छै एकर अथी? बाँससँ किछु नहि छै। बसबिट्टीके नाम जहाँ तक हमसब सुनने छी, तऽ ओ बड़ू वशिष्ठ मुनिसँ जुड़ल छै। आओर जहिया किंवदन्ती छै जे सीताजीके विवाह भेलै, तऽ सीताजीके विवाहमे जे बराती सब आयल छलथिन, तऽ वशिष्ठ मुनिके आश्रम ओहिठाम हमरा सबके जे माध्यमिक विद्यालय छै, ओहिठाम एकटा पोखरि छै वशिष्ठ सर नाम से, तऽ एकटा कहबी छै जे ओहिठाम हुनकर आश्रम रहै, वास स्थान रहै, आओर ओहि लेल वशिष्ठ सरके निर्माण भेलै। आओर ओ वशिष्ठ नामसँ उच्चारण बिगड़ैत बिगड़ैत अपभ्रंश भऽ के ई बसबिट्टी बनि गेलै, से एकटा हमरा सबके। एकरा खास कऽ वशिष्ठ मुनि जीके स्टेचू बनायल जाय, हुनका मूर्ति बनायल जाय, तेहन बात सब सेहो अबैत रहै छै। एहि विषयमे सेहो हमरा सब लग मात्र जानकारी छै कि धरातलीय किछु सेहो भऽ रहल छै? धरातलीय हमरा एखन ओहन नहि बुझाइ किछु भऽ रहल छै। हमरा सब गाँवे समाज एक बेर जे है से ओ जे पोखरि छै, ओहिमे ओ चीज एकटा बनायल जाइ छै कहिके एक बेर बात भेल रहै गाँव स्तर से मात्रे, आओर ओहन बाहरसँ कोनो ओकर प्लान भऽ रहल छै हमरा सबके एखन नहि। कतबो बात करब कम नहि हैत। हिनकर सबके उत्साह देखऽ लायक छै। हम एक बेर कहबै कैमरामैनके जे इम्हरो देखा दी जे पूरे दूधमतीमे ई सब सफाइमे एखनो लागल छथि। चूँकि समय भऽ रहल छै 2के आसपास भऽ रहल छै, लेकिन एतेक गर्मीमे सेहो ई सब सफाइमे लागल छै। देखबे केलियै जे दमकल वगैरह सब लागल छै, एहिठाम सफा कऽ रहल छै। चूँकि आइ साँझमे संध्या आरती हेतै, साँझमे विशेष आरती हेतै, जानकी आरती आ दूधमती आरती। एक सङ्गे हेतै, सङ्गीत प्रधान हेतै। ताहि दुआरे ईसब अहाँके सफाइमे लागल छथि आ प्रत्येक हफ्ता ईसब सफाइ करबे करै छथि आ हिनकर सबके उत्साह देखऽ लायक छै। फेर की छै, एहिठामके मन्दिरपर हरे कृष्णा हरे रामाके सेहो गीत सब बाजि रहल छै। ई स्थले एहन धार्मिक स्थल छै जे पूरे धर्ममे वातावरण छै। एहिमे बच्चा सबके सेहो देखै छियै, बड़का सबके सेहो देखै छियै आ किछु उमेरगर आदमी सब सेहो छै। एखन भले ही नहि देखाइत होइ, लेकिन आइ साँझमे सेहो देखऽके अवसर भेटतै आ हुनका सब सङ्ग बातचीत करऽके अवसर भेटत। लेकिन ई अद्भुत स्थल छै आ एहिमे हिनकर सबके उत्साह सेहो देखऽ लागल छै। किछु व्यक्तिके, किछु युवा सबके कारणसँ ई एकटा उत्सव बनि गेल छै। ओना स्नान करऽ अबिते छलै, यदि सब उत्सव नहियो करथिन तऽ लोक अयबे करतै, लेकिन एकरा उत्सव बना देलकै। एहिसँ टूरिज्मके सेहो बढ़ावा हेतै, तऽ बौआ कहबे केलखिन हेँ आ सबके इएह सोच छै। तऽ ई सङ्गे मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।